खून निकलल यौ, खून निकलल। निकलबे करतै। हैया हैया हैया, हँ, कटलक माछ। कबै अहाँके जे ई आब लेकिन नहि, बहुत विलुप्त भऽ गेल। काट ठार कर न दोस्त। हँ, हैया हैया, काट निकाल। असली तरीका पकड़े के इएह छै। काट लेकिन लगै छै जोरगर। लगाओ लगाओ, तराजू लगाओ, तराजू किलो सब निकालू। आ भऽ गेलै, फेर निकललै। ई बेसी हेतै। खाली कॉमन कार्प आ भाकुर। ग्रास काट छै ने, ग्रास काट छै ने। पहिले अहाँके साइकिलमे हप्पा लगा कऽ अबै छलै, आब मॉडर्न भऽ गेलै। देखियौ, मोटरसाइकिल यूज होइ छै आब, खाली मोटरसाइकिल पर अबै छै। बेसी स्प्लेंडर छै, कियाकि माइलेज खूब दै छै ने, स्प्लेंडरके बेसी चला चलती छै। ई हंडी कहियौ, हप्पा ना, हप्पा कहै छै मैथिली लैंग्वेजमे, हप्पा भेल। एहिमे माछ लादि कऽ लऽ जाइ छथिन सब। रुकू, इहो देखबै छै। एहिमे लादि कऽ लऽ जेतै, जाल तालमे भरि देतै, लऽ कऽ पार। आओर कोनो छै? एहिसँ पैघ छै, बड़का साइज छै, ई बड़ीटा छै। देखियौ, एहिमे तराजू तराजू सेहो छै तोलेवला। हैया तराजू, हाँसू छै, हाँसू छै, ई तराजू। एम्हर अहाँके सब ठाढ़े माछ लए धपायल कते आदमी। कबै अहाँके जे ई आब लेकिन नहि, बहुत विलुप्त भऽ गेल। काट ठार कर न दोस्त। हँ, हैया हैया, काट निकाल, हैया काट काट। हैया हैया हैया, डंके मार तऽ मरि जेबै। माछ माछे रहतै ने। मोबाइल छै उल्टा हाथ में छै ने। खून निकलल यौ, खून निकलल। निकलबे करतै। हैया हैया हैया, हँ, कटलक माछ। पकड़ू पकड़ू पकड़ू। इलाज रहै छै से बड़ी खतरनाक। नहि भेल पकड़ल, नहि भेल पकड़ल। काँटे छै पूरा। नहि भेल पकड़ल, नहि भेल पकड़ल। ए, हाथ से खून निकालि देलक एकटा माछ अहाँके यौ। एकरा निकालू ने बाहर कनि। ई माछ छै अजोर आ ई अगर कटतै सिंघी तऽ बुखार नहि यौ, सिंघीमे तऽ बुखार लागि जेतै। हँ, चलू, खून निकलवा कऽ एकटा माछ पकड़लहुँ। हँ, किया छोड़ि देलियै ना यौ? गड़ेल के खून निकालि देलकै हाथ में से की दोस्त? हैया यौ, चलै एनाहे चलैत रहै छै, पानि होइ छै तऽ ए तारो गाछ पर चढ़ै छै। तारी उतारे से पहिले रो छोड़ि देलकै, पोखरि में चलि जेतै अपने। गन्ध लागै छै। छोड़ो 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 छोड़ो, जाय दे ने, पकड़ि लेबै लास्ट में तऽ। चलै छै। कनपुरे पर भागि रहल छै। असली तरीका पकड़े के इएह छै। काँट लेकिन लगै छै जोरगर। धर कनि गाल में। ओकर देह पर। आ ई माछ जे छै, ई सिंघी, ई छै अहाँके, ई तऽ पिराना के जाति भेलै कबै, आ सिंघी भऽ गेलै अहाँके, हँ, कैट फिश के प्रजाति। ई बुखार लगा देत अहाँके। हैया ई जे काँट छै, ई काँट अगर लगायत हे बाबा के पोती पकड़, बुखार लागि जायत। तऽ एकर काँट के देखऽ दियौ। हैया देखियौ, ई जे छै, ई अगर लागल तऽ देखी तऽ मांगुर है, एकर ओते नहि होइ छै। हैया सिंह, हैया है दोस्त, हैया ई असली हैया, ई है सिंघी। माछ सबटा अहाँके निकलि गेलै। कतऽ छै पता नहि। माछ एहिमे रखा गेलै यौ। जाल साफ भऽ कऽ रखा रहल छै ने। माछ निकललै ने, लोक सब भीड़ लगा देलकै। हँ, समटा गेलै पूरा। माछ छै कहाँ? छै, माछ छै। खाली रोहु आ भाकुर है। भाकुर एकेटा बड़का गेलै अखन तक। कोमन कार्प सेहो है। सुगर मोहा कहै छै कोमल कार्प, सुग्गर जेना मुँह, सुग्गर जेना मुँह रहै छै। निकालियौ ने माछ तऽ लोक सब देखै छै मारि के नहि अपन औजार गाम पर छोड़ि देबै जे कट कटल है। झगड़ा भऽ जेतै। माछ कमे भेल। भाकुर वरुण के अहाँके भेल। भाकुर पर नाम लिख दियौ। की कहै छै, झगड़ा भऽ जेतै माछ लए। लगाओ लगाओ, तराजू लगाओ। तराजू किलो सब निकालू आ भऽ गेलै। नहीं नहीं 200 रुपये 300 रुपये दे। अच्छा देख लेबै अथी। पहले भाकुर वरुण का के तौल दियौ बड़का। और छै हाकिम रुकू ना देब अहाँके नहीं खाओ रेट हो दियौ। कतऽ गेलखिन आयल छलै? काट के अहाँके 250 रुपये के पाइ देबै। अच्छा बुझलहुँ? आ रोहु के किरण कहै छै अहाँके, आब देखियौ मिठाइए दाम कहै छै 200 रुपये देबै। आ भोकरा लगतै 400 रुपये किलो। चल हटाब। भोकरा सब तऽ महग। हाँ भोकरा। अरे चलो कोई बात नहीं, बाबा के दियो पहले, बाबा के शुरुआत करो, बाबा से शुरुआत करो। 1 किलो हाँ 400 बड़ महग हो गेलै। माछे के तोल लो। इमहर भाकुर अहाँके इम्हरे लेबै ने, एही सब ताहि दुआरे कहलियै। आ ई सब तऽ रोहित सब सबटा कॉमन कार्ड लऽ कऽ चलि जेतै, एकोटा नहि छोड़तै पेट फुला के। हाँ यौ 1.25 किलो 1 किलो छै लेकिन फ्री भेटलै ने किछु, बोनस छै बस। अच्छा ला हाँ बाजू। हाँ, बड़का पेट वाला दियौ। रोहु लेब। कते दिअ? 3 किलो। पहिले 2 किलो धरऽ तऽ पहिले। पेट केना निकलल छै? कते आदमी के एना है पेट रहल, बेसी कऽ दै छियै। खूब खायत छै सबके, नम्बर नम्बर दऽ ओहन नहि छै। भेलै 2 किलो। दियौ हाँ इनका दियौ पेट वाला। हाँ हैया एकटा और दऽ दियौ। ए एगो और दऽ दियौ। भेट गेलै एकटा रोहु। हाँ ई बुझाइ छै, ई देखै मे बड़ी भयावह हौआ फेर निकललै, ई बेसी हेतै। अजोधे छै। अस्थिर से ले जाओ गौवा समाज सब। हाँ धरा 2 किलो। 2 किलो पौने 2 किलो करे मतलब ई नहीं। 1 किलो 2 किलो भरोस 1 किलो भरोस। ए रविंद्र 1 किलो वाला पन्नी फाटि गेलै, माछ मिल गेलै सबके। अतबे 1.25 किलो निकालू निकालू आराम से। 1000 रुपये किलो कऽ देबै। जो तोरी खाली कॉमन कार्ड निकालू, खाली पेट वाला देखै ना ये। हाँ निकालू निकालू और एकटा निकाल के अंदर हेतै, ओहिमे और छै, ओहिमे पैक हौआ छै एकटा। भेट गेल काका अहाँके 1 किलो। खाली कॉमन कार्ड आ भाकुर। भाकुर दियौ भूजन। निकालू निकालू। भोकरा तमसा के तराजू फेंक दियौ। अहाँके हम पर विश्वास चलू पहिले 5.5 किलो के पाइ। पोखरि में रहतै तऽ पाइए बढ़तै। 5.5 किलो के पाइ दियौ ने। कते भेलै 5.5 किलो के? 5.5 किलो के भेल 400। आधा किलो के 1.75। ई कपड़ो भिजा रहे। एकेटा रहू बड़का रहबे करे। छेपलहुँ अपन दऽ एलियै छेप कऽ। देत देत सबके देत। हौआ एकटा हौआ रहू छै यौ बड़का। ग्रास काट छै ने, ग्रास काट छै ने, सएह तऽ देह सब ग्रास काट छै बड़का छै। दऽ दियौ। निकाल दियौ निकाल दियौ ग्रास निकाल दियौ सिर पर। एहिमे अहाँके माछ छै भरल आ हम वीडियो बनबै लए देखियौ गाछ पर चढ़ि गेलियै, गाछ पर से वीडियो बनाबै छी। ब्लॉगिंग करैमे कम मेहनत नहि छै। देखियौ एहिमे माछ भरल छै ई पूरा जालमे, देखैत रहियौ। खाली लगमे जाय दियौ तहन देखायत माछ। देखियौ देखियौ देखलियै, देखियौ देखलियै भरल छै माछ एहिमे। देखियौ एहि पूरामे माछे छै। हम छी ठाढ़ गाछ पर ब्लॉग करै लए। भरपूर है।